मम्मी, आइ छै मदर्स डे, माय सबके दिन छै, माँ सबके। तऽ की कहऽ चाहै छी? किछो लेबही? नहि, नहि किछो लेबै। तऽ की? मदर्स डे मे खाली कहतै मायके, आ सब लगा लेतै मदर्स डे। फोटो लगा फोटो स्टेज। लगा कऽ अपन गाना बजाना लगा लैया। आ मदर्स डे के मनबैया सब, कहतै mother's day, happy mother's day एक दिन, लेकिन सब दिन मायके कदरे नहि करै छै। किछु आदमी मायके इज्जत करै छै, किछु आदमी तऽ एकदमे नहि इज्जत करै छै माय बापके। बापोके नहि करै छै आ मायोके नहि इज्जत, जखन कि मायके हकीकत इएह छै जे सब दिन करबाक चाही मायके। सब दिन मदर्से डे छै। हँ, कहली लेकिन वाला- लोक नहि मना रहल माँ छै ने मदर्स तऽ डे। फोटो तोटो लगबै से बढ़िआँ छै जे सब दिन माँ के इज्जत माँ करब। माँके फोटो लगायब, ओ तऽ लोकके दिखावा छै। मदर्स डे के मतलब मायके करबाक चाही ने, जे मायके मान्यता देबाक चाही, मायके अपन जे ओकरा कोन मायके कोनो दिक्कत नहि होइ। बेटाके पोसै छै छोटसँ बच्चासँ ओही लए कि माय बाप, हर माय बापके अरमान रहै छै कि हमर बेटा नीको बने, हमरा करैत रहए, सब दिन हमरा पर ध्यान राखए। स्टोरी स्टेटस वाला शो ऑफ छोड़ि दियौ, आ नहि तऽ लगबैके तऽ लगाउ, लेकिन आन दिनो माय माँ बापके इज्जत करियौ। माय ओ बेसी बापके बढ़िआँ छै। इज्जत केनाइ सबसँ बड़का चीज छै।